जय हो बाबा बैद्यनाथ की। मोदी जी के बजलखिन बाबा, आ बच्चा अखन तोरा देश के सनातनी संस्कृति आ परंपरा के व्यवस्था वाला देश बनावे के छौ। अखन तोरा बहुत मजबूती चाही, तोरा अगल बगल में जे छौ ओकरो सबके सद्बुद्धि चाही। बाबा भोलेनाथ के आशीर्वाद से पहुँचला मोदी बाबा धाम। सनातनी संस्कार आ भोले बाबा के परम भक्त मोदी के दिव्य दर्शन भेलनि बाबा बैद्यनाथ के। आ योग्य दिव्य पंडित जी सबके साथे विधिवत पूजा से केलथि। आनंद के क्षण छै यौ। सनातन संस्कृति आ परंपरा में जीवे वाला के लेल आ समस्त भारतवर्षक लेल। जय हो बाबा बैद्यनाथ। देव अहाँ मोदी जी के आशीर्वाद जे भारत के हिंदू संस्कृति आ सभ्यता के व्यवस्था वाला देश बनावे में सामर्थ्यवान होइत। मोदी छै तऽ मुमकिन छै, आ ई मुमकिन तखने छै जखन बाबा बैद्यनाथ के आशीर्वाद आ प्रताप छै। अहाँ सब सेहो बाबा के संपूर्ण दर्शन करू, देखू विधिवत पूजा आ संपूर्ण देशक लेल मंगल कामना करू। बाबा सबके रक्षा करता, स्वस्थ रखता, तरक्की देता। जय हो बाबा बैद्यनाथ। दरभंगा जिला बिहार चैनल के लाइक करू, सब्सक्राइब करू, अपन प्रेम बनेने रही सह आग्रह। जय मिथिला, जय भारत, सबके जय हो, जय जय।